नमस्कार, अपने लोकनिके स्वागत कर रहल छी मिथिला मिररमे और हमरा लोकनिक बहुचर्चित कार्यक्रम दुलरी बेटी, जे मिथिलाक विभिन्न क्षेत्रसँ जे बेटी सब किछु नया कऽ रहल छथि, किछु नव कऽ रहल छथि, चाहे ओ नवोदित होथि या स्थापित होथि, हुनका हमसब एक मंचपर एक सूत्रमे बन्हबाक कोशिश कऽ रहल छियनि। और एहि श्रृंखलामे बहुत रास दुलरी बेटी अपने लोकनिके भेटलथि हेँ और विभिन्न विधामे अपने लोकनिक सोझाँ अयली हेँ। तऽ इएह कड़ीमे, इएह श्रृंखलामे एकटा आओर नव दुलरी बेटीके लऽ कऽ हम अपने लोकनिक सोझाँ आबि रहल छी। एकटा निस्सन सन आवाज हमरा जे छै से भेटलथि हेँ। चूँकि बहुत रास सङ्गीतसँ जुड़ल लोकके अपने सब एहि प्लेटफॉर्मपर देखलियनि हेँ, तऽ साङ्गीतिक जे यात्रा छै मिथिला मैथिलीके, ओहिमे आहुति देबाक, ओहि यज्ञमे साकल्य देबाक लेल एकटा आओर नया नाम हमरा भेटलथि, तऽ हमरा लागल जे अपने लोकनिक सोझाँ हिनका अवश्य लऽ कऽ अयबाक चाही। आइ हमरा सङ्गे जे दुलरी बेटी छथि हुनकर नाम छनि प्रज्ञा ठाकुर। एहिसँ बेसी हुनकर परिचय ओ स्वयं अपने देती। तऽ सबसँ पहिले प्रज्ञा, अहाँके बहुत बहुत स्वागत अइ मिथिला मिररमे। नमस्कार, धन्यवाद। अपनेक परिचय की छै से हम जानऽ चाहब। हमर नाम प्रज्ञा ठाकुर भेल और दरभंगा जिलासँ, बिहारसँ हम छी और पिताजीके नाम हमर श्री सुशील कुमार ठाकुर और दरभंगा जिलामे एक गाँव अइ अहियारी, अहिल्या स्थान बहुत ही मशहूर जगह वहाँ, तऽ बस अहिल्या स्थान अहियारी हमर गाम अइ। वहीं हम दरभंगामे सीखऽ जाइ छी गुरुजीके ओतऽ। किनका किनकासँ सीखै छियनि अपने? पंडित हरिद्वार प्रसाद खंडेलवाल हमर गुरुजी छथि, बहुत ही महान गुरुजी छथि हमर और बहुत अपना आपके हम भाग्यशाली समझै छी जे ओ हमरा शिक्षा दऽ रहलन हँ सङ्गीतके और बस। बहुत सुन्दर बात। ई लगातार जे छै से बैक टू बैक हमरा अहाँके गुरुजीके दूटा शिष्य हमरा एहिसँ पहिले प्रतिभा आओर ताहिके बाद प्रज्ञा, दुनू एके राशिके, आओर हमरा लगैए दुनू गोटा जे छै सङ्गीतमे अबैवला दिनमे मैथिली सङ्गीतमे एकटा नीक निस्सन आवाज बनिकऽ जे छै से अपने सभक बीच प्रस्तुत हेतथि, उपस्थित हेतथि। एकरा बाद जे छै से हमरा सब शुरुआत करब, चूँकि वोकली हमरा सब किछु गीत सङ्गीत सेहो एहिमे करबै आओर कोशिश हमरा रहत जे पारम्परिक, आओर पारम्परिकमे हम कोशिश करब जे विद्यापति पर्व तऽ बहुत रास हमरा सब मनाबै छी, जगह जगह मनाबै छी, लेकिन विद्यापति गीतके, विद्यापति सङ्गीतके हमरा सब जाहि तरहेँ आगाँ लऽ कऽ अयबाक चाही ओहिमे कतहु ने कतहु हमरा सब पाछाँ रहै छी। तऽ हम कोशिश करबनि, चूँकि ई सङ्गीत सीखै छथि आओर हिनकासँ हम पहिले बेसीसँ बेसी कोशिश करब जे विद्यापतिक गीत सुनी, ताहिके बाद हमरा सब कोनो पारम्परिक या लोकगीत दिस जेबाक सोचि सकै छी। तऽ हम चाहब जे कोनो विद्यापति जी कोनो गीतसँ जे छै से हमरा सब शुरुआत करी। के पतिया लया जायत रे मोरा प्रियतम पास, के पतिया लया जायत रे मोरा प्रियतम पास, हिया नहीं सहाय असहा दुख रे भेल साउन मास, हिया नहीं सहाय असहा दुख रे भेल साउन मास, के पतिया लया जायत रे मोरा प्रियतम पास। एक सरी भवन पिया बिनु हे मुहे रहलो न जाय, के पतिया लया जायत रे मोरा प्रियतम पास, के पतिया लया जायत रे मोरा प्रियतम पास। सङ्गीत कहियासँ सीख रहल छी अहाँ? जी सीखै तऽ छी बचपनसँ ही मतलब जब छओ सात सालके भेलियै तऽ स्टार्ट कयने रहियै लेकिन विधिवत सिखनाइ जे अइ से पिछला 2 सालसँ हम अपना गुरुजीके ओतय जा रहली हँ आओर वहीं शिक्षा दीक्षा हुनकासँ भी 2 सालसँ विगत 2 वर्षसँ लऽ रहली हँ। अच्छा, तऽ आओर घरमे अहाँके अलावे आओरो केओ सङ्गीतमे छथि या सिर्फ अहीँके रुचि जागल? घरमे माँ आओर पापा मतलब रुचि तऽ दुनू आदमीके रहलनि आओर मतलब सोचि सकै छी कि शायद हुनके सबके देन अइ जे हमरा एहि तरहसँ सङ्गीतमे मतलब आबैके रुचि जागल हुनका सबके सान्निध्यमे स्टार्टिङ्गमे जब हम अएली सङ्गीतमे तब आओर जब स्टार्ट कयने रहियै गाँवमे तऽ आसपाससँ सुनिकऽ दू चारि गो बस ऐसे ही गाना सुनिकऽ या फेर गाँवमे जे भजन कीर्तन करै छथिन कीर्तन मण्डली वगैरह ओहि सबसँ किछु सिखली शुरूमे ओहिसँ किछु गाना सुनि उनिकऽ पारम्परिक जे अपना गाँव घरके भेटल बस वएह सब गाकऽ कहीँ कहीँ तऽ गाँव घरमे लोकसब कहथिन जे बड्ड नीक बौआ बड्ड नीक गाबै छथिन आवाज उवाज बहुत नीक अइ तऽ फेर एहि क्षेत्रमे गाबैत गाबैत सङ्गीतमे रुचि आयल तऽ फेर सोचलहुँ जे एहिके मतलब पारम्परिक शिक्षा दीक्षा जे हइ से ओ स्टार्ट कयली जी विधिवत। तऽ चाहब जे कोनो आओर विद्यापति जीके कोनो आओर एकटा रचना होइ। दुख ककरो नहीं देथि महादेव दुख ककरो नहीं देथि आगे माई जोगिया मोर जगत सुखदायक दुख ककरो नहीं देथि आगे माई जोगिया मोर जगत सुखदायक दुख ककरो नहीं देथि दुख ककरो नहीं देथि महादेव दुख ककरो नहीं देथि आगे माई जोगिया मोर जगत सुखदायक दुख ककरो नहीं देथि एहि जोगिया के भांग भुलैलक धतुर खोआई धन लेल गे माई एहि जोगिया के भांग भुलैलक धतुर खोआई धन लेल आगे माई जोगिया मोर जगत सुखदायक दुख ककरो नहीं देथि आगे माई जोगिया मोर जगत सुखदायक दुख ककरो नहीं देथि कार्तिक गणपति दुई जन बालक जग भर के नहीं जानी गे माई कार्तिक गणपति दुई जन बालक जग भर के नहीं जानी आगे माई जोगिया मोर जगत सुखदायक दुख ककरो नहीं देथि आगे माई जोगिया मोर जगत सुखदायक दुख ककरो नहीं देथि। बहुत सुन्दर, बहुत बढ़िया। तऽ सङ्गीतके अलावे कोन क्लासमे पढ़ै छी अहाँ? हम ग्रेजुएशन फाइनल ईयरमे छी एखन आओर आर्ट्स लऽ कऽ पढ़ि रहली हँ M M T M college दरभङ्गासँ ही आओर वहीँसँ ग्रेजुएशन फाइनल ईयरके हम की एग्जाम देब। बहुत बढ़िया। तऽ पढ़ाइ आओर सङ्गीत दुनूमे तारतम्य केना बैसाबै छियै? मतलब सङ्गीत तऽ रियाज माँगै छै आओर पढ़ाइ सेहो मेहनत माँगै छै, तऽ फेर दुनूके केना केना ओकरा समन्वय बैसाबै छियै? जी, दोनोमे तालमेल तऽ मिला कऽ चलऽ पड़ैए। सङ्गीतमे हमर रुचि अइ आओर हम एहिमे किछु करऽ चाहै छी तऽ एकरा तऽ लऽ कऽ चलबे करै छियै आओर पढ़ाइ अइ तऽ ओहूमे कोइ कमी एहन अपना तरफसँ नहि छोड़ली, पूरी कोशिश कयली जे ओहूमे फेर बढ़िआँसँ बढ़िआँ करी आओर सङ्गीतमे जब कऽ रहलियै ताहिमे किछु बढ़िआँ जरूर करब जब एहिमे लागल छी तब। आओर जेना अपन दिनचर्या अइ तऽ ओहिमे फेर बैठा लै छियै जेना तालमेल अइ कि पढ़ाइके समय अलग आओर रियाजके सुबहमे अलग रियाजके टाइमिंग सुबहमे आओर शाममे दोनो टाइम निकालि लेली आओर फेर दिनमे जे बचल तऽ फेर ओहिमे स्टडी दोनो मिला कऽ। बहुत सुन्दर, बहुत बढ़िआँ। बहुत बढ़िआँ बात छै जे दुनू चीजके अपन अलग अलग अहमियत छै, कारण पढ़ाइ सेहो जरूरी छै आओर ताहिके बाद सङ्गीत तऽ रियाज मङ्गबे करै छै। अगर अहाँ क्लासिकली अगर अहाँ किछु करऽ चाहै छी तऽ बहुत साधनाके चीज छै, कारण झूठे नामके आगाँ पाछाँ सिंगर लिख लेला आओर लगा लेलासँ जे छै सङ्गीत आओर गायक नहि केओ गोटा भऽ जाइ छै। तऽ सङ्गीत साधना माँगै छै आओर साधना अगर अहाँ करबै तऽ बहुत दूर तक सङ्गीत जे छै से लोकके लऽ कऽ जाइ छै। खैर, फेर हमरा सब एकटा विद्यापतिके कोनो गीत दिस चली। हम कोशिश, हमर इच्छा अइ जे मोरा अङ्गनामे उगि गेलै चान। मोरा अङ्गनामे उगि गेलै चान, मोरा अङ्गनामे उगि गेलै चान रे, मोरा अङ्गनामे उगि गेलै चान। हे सखिएला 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 पिया मोरा प्राण रे, मोरा अङ्गनामे उगि गेलै चान रे, मोरा अङ्गनामे उगि गेलै चान। हे सखिएला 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 पिया मोरा प्राण रे, मोरा अङ्गनामे उगि गेलै चान रे, मोरा अङ्गनामे उगि गेलै चान। नीरस नैना नीरस नैना सरस भऽ गेलै, नीरस नैना सरस भऽ गेलै, दुखसँ भरल मन चहैक उठि गेलै, दुखसँ भरल मन चहैक उठि गेलै, हेतै सजनसँ मिलान रे, हेतै सजनसँ मिलान रे, मोरा अङ्गनामे उगि गेलै चान रे, मोरा अङ्गनामे उगि गेलै चान। हे सखिएला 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 पिया मोरा प्राण रे, मोरा अङ्गनामे उगि गेलै चान रे, मोरा अङ्गनामे उगि गेलै चान। बहुत सुन्दर। आओर मंच बहुत बेसी अहाँ नहि करै छी, सएह ने? मंच बहुत बेसी नहि करै छी, मतलब मंच पर अहाँ शुरू करऽ जा रहल छी। तऽ अहाँके माताजी 4 दिन पहिले हमरा मैसेज केने रहथि, हुनका बड़ी जोरसँ हम डटने रहियनि। ओ पुछने रहियनि जे कहने रहथि जे इंटरव्यूके की प्रोसेस होइ छै। तऽ हम कहलियनि के छी अहाँ, नहि छी, अपन परिचय तऽ बताउ। तऽ खैर, ई स्वभाव हमर कने अखर कट्टू जेना भए गेलै, कारण दिनमे हजारो सैकड़ो मैसेज आबै छै जे हमर इंटरव्यू कऽ दिअ। ओहिमे तऽ बड़ा मुश्किल छै सबके इंटरव्यू केनाइ। ओहि परिस्थितिमे इंटरव्यूके अहूँ सब, अहाँ सभक लेल ई चीज जे हमरा लग कोनो किनको अप्रोचसँ नहि आउ, सीधे हमर नम्बर हमर वीडियोमे भेटत अहाँके, डायरेक्ट हमरा सबसँ अहाँ बात कऽ सकै छी। आओर बात करैसँ पहिले ई अवश्य जे छै से अपना मोनमे निर्धारित कऽ लेब जे अहाँमे किछु एक्स्ट्रा ऑर्डिनरी हेबाक चाही, ताहिके बादे अहाँके इंटरव्यू करब। अहाँके इंटरव्यू करैके लेल हमरा पैसा नहि चाही आओर नहि अप्रोच चाही। एहि दुनू चीजसँ जे छै से बहुत बेसी हमरा घृणा अइ। तऽ ताहिमे अहाँके टैलेंट मात्र अहाँके हमरा तक पहुँचायत, हमरा सब तक पहुँचायत। कारण एहि दुआरे जे अहाँ सब एकटा अलग तरीकासँ हमरा सबके देखै छी। हमर चैनलपर अगर कोनो चीज जाइ छै तऽ ओ एकटा लोकके पहिले ई लगै छनि जे एहिठाम किछु बढ़िएँ चीज होतै। तऽ ताहि दुआरे अहाँमे किछु विशेष गुण हेबाक चाही, तखने जे छै से हम एहिठाम अहाँ सबके मौका देब। खैर, मंच अहाँ कोनो कैसेट तैसेट सेहो बनेलहुँ हँ? कोनो कैसेटमे गेलहुँ हँ? कोन कैसेट? टॉप म्यूजिकके अभी रिकॉर्डिंग भेल छलैए, तऽ ओहिमे 3-4 टा गाना हम गेलियै, जाहिमे एकटा विद्यापतिके भी अइ आओर 3-4 टा लोकल, मतलब एकटा छथिन हमर तऽ ओ लिखिकऽ देने छथिन, अशोक चञ्चल जी गाना लिखिकऽ देने छथिन, ओतहिके छथिन। तऽ हुनके लिखल तीन चारि टा गाना हम सेहो रिकॉर्ड करबेलियै। तऽ एकटा नसीहत हमरा जे छै से हम अहाँके दऽ रहल छी जे कनेक एखन लाइट फुहर म्यूजिकसँ जरूर बचब, चूँकि अहाँ क्लासिकली अगर काज कऽ रहल छी तऽ ओहि तरहेँ ओकरा अथी करब। आओर देखैत हेबै जे कोनो म्यूजिकल शो जे होइ छै इण्डियामे, ओहिमे राजस्थानसँ बहुत लोक आबै छथि, कारण राजस्थान जे फोक छै या पंजाबके जे फोक छै, तऽ ओ जे ठुमरी जे अगर अहाँ देखबै तऽ पंजाब चलि जाउ, बनारस चलि जाउ, अपना बिहारमे से गयाके, तऽ एहन एहन जे विधा छै, एहि विधाके पकड़ि कऽ चलू। लाइट म्यूजिक या फेर एहन तरहक फुहड़पन या जे डी जे ई पर बजै छै तकरामे तुरन्त चीज तऽ भेट जायत, लेकिन ओहि जगहपर जाकऽ जे मतलब 10-20 टा या 25 50 टा शास्त्रीय गायक छै, तकरा बीचमे अगर अहाँ किछु करऽ चाहै छी तऽ ओहिमे कनेक समय तऽ जरूर लगै छै, लेकिन हम ओहो नहि कहब जे समय लगै छै, कारण आब अहाँ लग माध्यम भऽ गेलै, प्लेटफॉर्म भऽ गेलै। आइके बाद अहाँके बहुत गोटा, बहुत आयोजक सम्पर्क करता। तऽ तैँ कनेक अपन पद प्रतिष्ठाके बचा कऽ आओर जे गुरुजी अहाँके सिखाबै छथि हुनकर मान राखैत, सङ्गीतके मान राखैत गाना सेलेक्शन करैसँ पहिले कनेक विचार जरूर करब। खैर, एहि गम्भीर बातचीतके बाद फेर हम चाहब जे कोनो एकटा आओर विद्यापतिके हमरा सब कोनो गौरा तोर अंगना, हे गौरा तोर अंगना, बर अजगुत देखल, बर अजगुत देखल तोर अंगना, हे गौरा तोर अंगना, बर अजगुत देखल, बर अजगुत देखल तोर अंगना, हे गौरा तोर अंगना। कार्तिक गणपति दुई चेगना, कार्तिक गणपति दुई चेगना, एक चढ़े मोर एक, एक चढ़े मोर एक मूस लदना, हे गौरा तोर अंगना, बर अजगुत देखल, बर अजगुत देखल तोर अंगना, हे गौरा तोर अंगना। भनई विद्यापति सुनू उगना, भनई विद्यापति सुनू उगना, दरिद्र हरण करू, दरिद्र हरण करू एलहुँ शरणा, हे गौरा तोर अंगना, बर अजगुत देखल, बर अजगुत देखल तोर अंगना, हे गौरा तोर अंगना। बहुत सुन्दर। परिवारमे के सब मदद करै छथि तऽ गीत सङ्गीत सिखबाक लेल स्टेज पर जाय पड़ै छै, जगह जगह जाय पड़ि सकैए अहाँके। एखनो अहाँ दरभंगासँ आयल छलहुँ एकटा कार्यक्रममे गुरुग्राम, तऽ बहुत ट्रैवल करऽ पड़ै, बहुत यात्रा करऽ पड़ै छै। आ दोसर बात जे बेटीके मंच पर चढ़नाइ एखनो बहुत गोटा एकरा नीकसँ नहि लै छथिन। अपना एहिठाम ई चीज स्वीकार करबाक लेल लोक तैयार नहि छथिन जे इहो एकटा प्रोफेशन छै, इहो एकटा विधा छै, इहोसँ नाम गाम भऽ सकै छै। तऽ किनकर किनकर सपोर्ट, किनकर सहयोग आओर के सब प्रेरित करै छथि मंच पर जाइके लेल? एहिमे हम कहऽ चाहब जे हमरा परिवारके सभ लोग हमरा बहुत सपोर्ट करै छथि। हमर माँ, हमर पापा स्टार्टिंगसँ ही, जब शुरू केलहुँ तभीसँ, मतलब हर जगह लऽ कऽ आना जाना, पापाजीके बहुत सहयोग, माँके बहुत सहयोग कि हँ, कहीँ लऽ कऽ जाइके अइ तऽ अगर कोइ किछु बाजियो रहल अइ तऽ ओकरा इग्नोर कऽ कऽ चलू आओर जे हमर चीज अइ बस एहिपर हमरा फोकस करऽके अइ आओर बाँकी लोकके बातके ध्यान नहि देबऽके अइ। आओर बस इएह चीजके लऽ कऽ हम चललहुँ आओर हमेशा परिवारके सहयोग भेटल जे आइ तक हम एहिमे आगे बढ़ऽके कोशिश कऽ रहली हँ। बस यही सब। बहुत सुन्दर, नीक छै परिवारके सपोर्ट आओर बेटीके सहयोग करबाक चाही, एहि दुआरे जे बेटी विशेष छथि बेटासँ। हमरा लगैए जे बेटासँ विशेष प्रतिभा बेटीमे अवश्य होइ छनि आओर बस हुनका कनिक सपोर्ट, हुनका कनिक सहयोगके जरूरत छै जे बेटीके ई बस एतेक मात्र जँ हम बाप कहियै जे नहि, तू जे काज करै छेँ ताहिमे हम तोरा सङ्गे छियौ, तऽ हमरा लगैए जे बेटासँ नीक चीज, मतलब बहुत साफ गोइसँ जे छै से बेटी ओहि चीजके अंजाम दऽ सकै छै। तऽ एहिमे प्रायः हर अभिभावकके हेबाक चाही ई चीज जे बेटीके प्रोत्साहित हमरा सब करी, कारण बेटी छै तऽ काल्हि छै। खैर, एकरा बाद फेर कोनो विद्यापति दिस चलब या फेर कोनो दोसर? पिया मोर बालक हम तरुणी गे, कोन तप चुकलहुँ भेलहुँ जननी गे, पिया। पिया मोर बालक हम तरुणी गे, कोन तप चुकलहुँ भेलहुँ जननी गे, पिया मोर बालक। कहियन बाबा से केने धेनु गाय गे, कहियन बाबा से केने धेनु गाय गे, दूधबा पियाई के, दूधबा पियाई के पोसता जमाए गे, पिया मोर बालक हम तरुणी गे, कोन तप चुकलहुँ, कोन तप चुकलहुँ भेलहुँ जननी गे, पिया मोर बालक। बहुत सुन्दर। आओर सङ्गीतमे की सब अगिला की की प्लानिंग छै, सङ्गीतमे की सब करबाक छै? जी, अभी सङ्गीतके शिक्षा जहाँ हम लऽ रहली हँ तऽ वहीं दरभङ्गासँ फेर इच्छा अइ जे पी जी मे वहाँ एडमिशन ली आओर फेर वहीं गुरुजी से आगेके शिक्षा दीक्षा जे पी जी के फेर हुनके से उनके सान्निध्यमे हम लेब, लेबऽ चाहब, अपना आपके भाग्यशाली समझब जे हुनकर सान्निध्यमे हमरा सीखऽके मौका मिलत। जी। बहुत सुन्दर। आओर एकटा चीज अहाँके हमरा दिससँ सलाह अइ जे कने भाषापर सेहो काज करब, एहि दुआरे जे अपना ओहिठाम उच्चारण एकटा समस्या छै जे लोक किछु गोटा कहि दै छथिन जे मैथिलीमे एकेटा स होइ छै। अगर एकेटा स होइ छै तऽ लिखेतै किए तीन टा? जँ तीन टा लिखेतै तऽ ओकर उच्चारण सेहो तीन टा हेतै। तऽ तेँ जहन अपना ओहिठामसँ बाहर अगर कोनो कम्पीटिशनमे जायब तऽ ओहिठाम ई सब चीज जे छै से कनेक एक रत्ती, कनेक नहि बहुत बेसी मायने राखै छै। तऽ सङ्गीतके सङ्गे सङ्गे जे छै से भाषापर सेहो कने पकड़ हेबाक चाही, ताकि अपना आपके अहाँ जहन वैश्विक मञ्चपर या कोनो राष्ट्रीय मञ्चपर अगर अहाँ देखबै तऽ ताहिमे ई नहि लागय जे नहि हम, कारण ई कोनो ककरोमे कमी नहि अइ, पूरा बिहार आ आधा उत्तर प्रदेश हर जगह ई समस्या छै। ई हमरो सबके सुनैके भेटल छलै जखन हम पत्रकारितामे आयल रही तऽ हमरो गारि पढ़ै छलै तऽ लोक जे तोरा बाजल नहि होइ छौ। लेकिन खैर ओ सीख कऽ जे छै से ओहिमे सीखैमे कोनो ई रॉकेट साइंस नहि छै, कोनो बहुत बड़का भीड़गर काज नहि छै, अहाँ बहुत सहजतासँ सीख सकै छी। तऽ एहिपर कनेक एक रत्ती हमरा केओ कहैवला नहि छलए, लेकिन अहाँके हम सलाह देलहुँ हँ, इहोपर कनिक जे छै से एक रत्ती फोकस कयल जाय। बहुत सुन्दर अहाँके सुर अइ आओर सुर आओर निखरि कऽ आबय, तकरा सङ्ग सङ्ग कनि भाषापर सेहो जे छै से हमरा सब ई सब गोटाके लेल कोनो इन्टायर ओहिठुनका जे अपना सब जे मैथिल छी जे बिहारी छी सब गोटाके भाषा समस्या अइ उच्चारण कमसँ कम, तऽ तैँ एहिपर सब गोटाके काज केनाइ बहुत जरूरत अइ। होलीके समय छै तऽ हम चाहब जे कोनो होली एकटा जे छै से अपना एहिठाम तऽ होरी होइ छै, तऽ चाहब जे कोनो एकटा होरी गीत होइ। मिथिला में राम खेले होरी, मिथिला में, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में हो खेले होरी, हो खेले होरी, हो खेले होरी, हो खेले होरी, मिथिला में, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में किनकर हाथ कनक पिचकारी, किनका के हाथ कनक पिचकारी, किनकर हाथ अबीर झोरी, किनकर हाथ अबीर झोरी, मिथिला में, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में राम जी के हाथ कनक कनक पिचकारी, राम जी के हाथ कनक पिचकारी, सिया जी के हाथ अबीर झोरी, सिया जी के हाथ अबीर झोरी। मिथिला में, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में। किन कर भी जय पियरी पीताम्बर, किन कर भी जय पियरी पीताम्बर, किन कर भी जय सिर चुनरी, किन कर भी जय सिर चुनरी। मिथिला में, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में। राम जी के भी जय पियरी पीताम्बर, राम जी के भी जय पियरी पीताम्बर, सिया जी के भी जय सिर चुनरी, सिया जी के भी जय सिर चुनरी। मिथिला में, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में, मिथिला में राम खेले होरी, मिथिला में। बहुत सुन्दर आओर एहि मनभावक होरीके सङ्ग जे छै से अहूँ सब बड़ा आनन्दित भेल हैब, कारण जे अपन परम्परागत जे गीत सङ्गीत छै तकरा सुनैत कतहु रही एकटा अलग तरहक मिठास, अलग तरहक एकटा ऊर्जाके सञ्चार शरीरमे हुअ लगै छै। खैर, अहाँ एतेक रास बातचीत केलहुँ, अपना बारेमे बतेलहुँ आओर उम्मीद करै छी जे साक्षात्कारके बाद एकटा नव भोर, एकटा नव बिहान तऽ हेबे करतै, मुदा नव बिहानके बाद एकटा हम जतेक गोटा सङ्गे इंटरव्यू खास कऽ नवोदित बेटी बेटी सब सङ्गे करै छियनि, हुनकासँ एकटा वचन हम लै छियनि जे काल्हि खनी अहाँ कतबो नमहर भऽ जाइ तऽ मैथिलत्व जे छै से अहाँ ओकरा नहि बिसरब। कतबो बड़का भऽ जाइ, उड़ू जतेक उड़बाक अइ, लेकिन पैर अपन जमीनपर राखब, ठीक छै? तऽ किछु होइ, मैथिलीके आओर मिथिलाके अवहेलना कहियो नहि हेबाक चाही, ई वचन अहाँसँ चाही। जरूर जरूर। आओर हम अपना आपके भी मानब कि अगर अपन मैथिलीके, अपन मिथिलाके हम लऽ कऽ आओर हमेशा चलऽके कोशिश करब। चलू, आइ अहाँ वचन मङ्गली तऽ हम अहाँके वचन भी दऽ रहली, अपन मिथिलाके, अपन मैथिलीके हमेशा ध्यान रखब। बहुत सुन्दर। अन्त अन्तमे छै से हम होरीके बाद जे छै से एकटा चैता, आओर ओहि चैताके बाद फेर हमरा सब एकरा सम्पन्न करब। चाहब एकटा चैत जे छै चैतावर से गाबी। रात हम देखली सपनमा हो रामा, सैया घर आए। रात हम देखली सपनमा हो रामा, सैया घर आए। नींद उचट गई सैया के न देखली, नींद उचट गई सैया के न देखली। रात हम देखली सपनमा हो रामा, सैया घर आए। रात हम देखली सपनमा हो रामा, सैया घर आए। रात हम। बहुत सुन्दर प्रस्तुति आओर एकरा सङ्ग सङ्ग जे छै से हमरा सब एहि साक्षात्कारके प्रायः सम्पन्न करी। ओना नियम तऽ छै जे भोला बाबाके कोनो नचारीसँ, तऽ अगर चाहब जे विद्यापतिके कोनो अगर भोला बाबाके नचारी होइ तऽ दू शब्द जे छै से ओकरा गुनगुनाइत फेर हमरा सब ओकरा वाइंड अप कऽ देबै। अंगनमा में हे भवनमा में, अंगनमा में हे भवनमा में माई जोगिया ठार, अंगनमा में माई जोगिया ठार, अंगनमा में हे अंगनमा में हे भवनमा में, अंगनमा में हे भवनमा में माई जोगिया ठार, अंगनमा में माई जोगिया ठार, अंगनमा में भीखो न लई जोगी चलियो न जाई, भीखो न लई जोगी चलियो न जाई, गौरी हे जाऊ भवन मामे, गौरी हे जाऊ भवन मामे माई जोगिया ठार, अंगन मामे माई जोगिया ठार, अंगन मामे भनई विद्यापति सुनु हे मनाइनी, भनई विद्यापति सुनु हे मनाइनी, शिव सनदानी ने भुवन मामे, शिव सनदानी ने भुवन मामे माई जोगिया ठार, अंगन मामे माई जोगिया ठार, अंगन मामे। माई जोगिया ठार अंगनमामे, एकरे संग संग जे छै से हमरा सब दुलरी बेटी एहि अंकके एतहे सम्पन्न कऽ रहल छी। प्रज्ञा, अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ बातचीत केलहुँ आओर उत्तरोत्तर प्रगति और उज्जवल भविष्य के कामना संग आशीर्वाद सेहो अहाँके बहुत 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 धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छली है प्रज्ञा ठाकुर आओर बहुत सुरगर जे छै से एकटा आओर दुलरी बेटी हमरा भेटलथि। इएह अन्तर होइ छै जे सङ्गीत अहाँ सीख कऽ गायक गायिका बनै छी आओर सङ्गीत नहि सिखने बनै छी, तऽ दुनूमे कतहु ने कतहु जे छै से अन्तर तऽ छैहे। हालाँकि किछु किछु एहन प्रतिभा होइ छथि जे गॉड गिफ्टेड होइ छथि, जिनका ईश्वर स्वयं सरस्वती हुनका कण्ठमे बैसल रहै छथिन, तऽ ओ सङ्गीत सीखथि वा नहि सीखथि, लेकिन ओहि तमाम लोकक लेल जे अपना नामके आगाँ पाछाँ गायक या कवि लगाबै छी, हुनका लोकनिक लेल जे पहिले विधिवत प्रशिक्षण ली, तकरा बाद अहाँ अपना नाममे कवि, पत्रकार या गायक, गायिका या गीतकार नहियो लगेबै तऽ दुनिया जे छै से अपने अहाँके चिन्हत, अपने अहाँके खोजि लेत। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली। लेकिन अन्तमे एकटा चीज कहब जे चैनल नीक लागए तैयो आओर खराब लागए तैयो सब्सक्राइब अवश्य करू। कार्यक्रम नीक लागए तऽ लाइक कऽ दियौ आओर नहि नीक लागए तऽ डिसलाइक सेहो कऽ दियौ। सेहो हम कहि रहल छी जे डिसलाइको करी, लेकिन कारण जरूर बताबी जे किया अहाँ सबके खराब लागल, तकरा हमसब आओर बढ़िआँसँ सुधार कऽ सकै छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।